नमस्कार। नमस्ते। हम राम खेलन। आ हम की कहै छै बुढ़वा दसना। दसना बुढ़वा कतौ न छै दशा। जी हाँ दर्शक लोगिन, हम सब जे वीडियो बनेलू खाली मनोरंजन सोच के बनबै छी, समाज पर घटल घटना पर आधारित क्या क्या हम सब बना रहल छी उल्टा सिस्टम से। जे चीज हम सब कए रहल छी उ सब यहाँ नहीं करबै। ताहि दुआरे ई वीडियो अहाँ सबके देखैमे नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करब। आ बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरबै, चूना लगा के। नहि दबेलियै तऽ दबा दियौ। दबा दियौ। की कहब? लेकिन तोरा कुछो कहलको से हमरा कह न जी, तोरा क्या दे पूछै छियौ? हमरा किछो कहितियै तऽ हमरा कहबे न करतियै। तब केकरा कथी कहलकै? हमरा कहितियै तऽ हम देह लगा कऽ मारि लेतियै, धूरा झाड़ि देतियै, बुझतियै हमरे लोग छी। से तऽ हम बुझै छियै, हमर माय कोनो झगड़ो छै, नटीन छै। ए एना ओना जाकऽ लोग ओकर बात सुनि लेलक, ओकर बात सुनि लेलक। बुढ़िया सबके देखै छियै से लबरी लुची नहि छै हमर माय, हम तऽ बुझै छियै गे। तऽ फेर तोरा भेलौ की गे? की भेलौ बौआ, की कहबौ, कहल नहि जाइ छौ हमरा। बैठ न गे, बैठ न गे, बैठ न। कथी लए उठै? नहि होइ छै कहल, की कहबौ, घरो बात हमरा बजले। आ नहि होइ छौ कहल तऽ चुपै छा। कहल कहबे ने करबी तऽ बुझबो केना गे? रो उ नहि छौ के गे? के उ जा ए तेरी भला मने तन कथी गे? उ रे जा, की कहै छै, केना कहू, एहन जवान बेटा कहल जेतै ई गप? नहि जाइ छै मुँह से निकलबे ने कोनो करै। खराब बात छौ गे? हाँ रो बौआ, कहल कह न माय गे, देह में आगि लगल या हमरा सुनै ल। कह न तू गे, बेटा से लोग लाथ करतै गे। केना के एहन गप कहबो तोरा रे? मुँह लए के कहबी। उ नहि छै जनरेटर। हाँ तऽ की भेलै जनरेटर के? केना के कहबै भगवान, एहन गप केना के कहबै? आ कहबै ने तऽ केना धरे बौआ? उ रे जनरेटर नहि छौ? हाँ छै। ओकरे संग देखलियौ बौआ रो। केकरा देखली गे? टेढ़ी वाली के। जनरेटरा संग गे? रो बौआ गो, लट भट करैत रहै छौ एकदम से, एना की करू नहि करू बना कऽ पकड़ना चलि आबै छलौ धए कऽ हारो। अपना आँखि से देखली तू गे? अपना आँखि से देखलियौ। अपना आँखि से देखली गे? गौ बाप हे गौ, आब तऽ हमरा देह में यौल लागि गेलै। हम नहि कहैत रहियै एहन छै हमर घरवाली। आँय माय गे, चुपे चाप रह, लोग लग नहि बजिएगा। ओहि खातिर हम लोग के नहि अच्छा कहलियै। हम एकरा कहलियै हमर बेटा छै, एकरा ओकरा हम साधि देबै, हम साधि देबै। राम खेलना बदलल नहि गेल छै गे। बहुत बात कहै वाला रहियै लेकिन नहि कह सकै छियौ माय। आब हम बुझली ने कोना से कोना घुरि गेल छौ, ताहि दुआरे माय तू छोड़ि दे। हमर दिमाग नहि काम करै छौ माय, हमर दिमाग नाचि गेल छौ। चुप छा तू, तू नहि टेंशन ले माय, ई बात नहि बाजी। आइए ओकरा हम देखा दै छी। तू जो दुआर पर गे, तू जो दुआर पर। सुतले रहबा? कथी भेल? ए बाप रे बाप, खूब आइ काल्हि खूब देखै छियै तेल सिंगार खूब कड़ा से खेने रहै छियै। तऽ तेल सिंगार नहि करबै? सब ना करै छै, गाइए टा करै छै। एतऽ यौ, एतऽ आइ काल्हि कनि बेसी बनल छनल रहै छियै, गम गम करियै, बिना सेंट से नहि बहरै छियै। ये कतऽ सेंट मारल छै अहाँके? कनि नाक बेसी चलैया एतऽ सेंट। नाक हमरा फाड़ना जाइ छै आ यहाँ कहै छियै सेंटे नहि मारै छियै। सुनू ने, कहै कोना कोना आइ काल्हि रहै छियै? हम कोना रहबै? हम घरे मे रहै छी तऽ हम कतऽ जेबै? हम भरि दिना रहै छियै ओना छोड़ा सब संगे एहि टोल ओहि टोल, अपन काम बिजनेस करै मने रहै छियै। कहलियै एकटा मुर्गा फार्म खोलबै, ओहिठिना जन तन चाही, बाँस ताँस फाड़तियै। यहाँ जा सुनै छियै यहूँ पर जोगाड़ केना पुरै छै। भैया, हम तऽ घर से बहरेबे ने करै छी तऽ हम कोना कतऽ जाइ छी कथी इएह करै तऽ लए? हम करी नहि हमरा। दुआरि पर तऽ हम जेबे ने करै छी। एक दिन बुढ़िया रहै छै, अपन काम करैत रहै छै। हँ अपन से तऽ बुढ़िया यहाँके बड काम करी। हमर माय छै बड़ी फरहर छै, बड़ी तऽ कहै हम बुढ़िया के डेढ़ रहै छै, नहि नहि करै छै साक्षात हमर सब। लक्ष्मी छै। नहि हमरा लोगे टोल पर कहलक जे रौ राम चरण से देखै छियौ भनसिया के केना ने केना भाँज रौ। हम कहलियै की भेलै हो? कथी देखलकै? कहलकै कोइ सएह कहै छी जे देखै छियौ उ नहि छै ओहि कता बलू सेठ, बलू भैया छै ने तऽ ओकरा से दुश्मनी छै। ओहिठिना जाके बैठे उठे छौ, ओकरा बोल बैठल रहै छौ, फजदा हे करै छौ। ओकरा पर एक बेर बैठिए रहलियै, गपे सपे कए नहि लेलियै, नहि की नहि भए ओकर गेलै? कोनो बात नहि छै। आ ई थोड़ा जनरेटर देखै छियै, खूब बजैत रहै छियै। हे यो दिया रहते अगर बजा लेलकै तऽ की भेलै कहू तऽ हम नहि, नहि नहि, बजेबै एहन सुन तऽ अहाँके छोट भए जाइए तऽ हमरा बजबै धमकी कहबै नहि बैसू नहि बैठ बजबू बढ़िया खूब बढ़िया से बजै छियै हमरा खूब कहलकै से। बढ़िआँ से बाप बजै छी ने कहलकै खूब बढ़िया अलगे मे तऽ रहै छौ तऽ बैठल कहै छै बैठू दै छै नहि हम पुछलियै ने जनरेटर के बड़ केना छौ रे कहलकै हे टेढ़ी वाली भौजी छै ने हमरा बड़ मान पान करै छै भैया आओर तऽ नाम चलैए तऽ आओर नीक ने हँ बढ़िआँ छै नीक छै आ आओर सुनै छियै केना ने केना आओर कथी सुनलियै कथी नहि सुनै छियै आओर कथी सुनै छै बोलो सन ठंडा खाइ पूछैत रहै छियै छै यहाँ हमर दाना आ जाइ छियै जनरेटरा ला आँय? जोर नेटला हम कथी करल जेबै कहू जनरेटरा तऽ के छियै ओ यहाँके घर वाला छियै ए घर लोग अहाँ छै कि देखलकै उ छै से हँ, चुप कहू तऽ? चुप लबर लबर हंस न हंस बजे नारी आ सौंसे गाम बिगाड़ी हँ चो डर की नहि छै हँ चो डर की नहि छै कान के जाली नहि तोड़ि देलियै तऽ की बुझै छियै की बुझै छी बत्तीसो टा दाँत नहि हम पीला से उखाड़ लेलियै तऽ आइ तऽ नहि चलना उठल हमरे मारै छै अंगना लाबै छियै अंगना जे लाबै छियै तऽ भाय भैयारी छियै तऽ ओकरा लाबै छियै दोसर काम से तू तेसर काम घुरा दियौ मुड़ी पकड़ि कऽ घुरा दियौ घुरा दियौ हँ तेसर काम कहाँ चिट्ठी है उधर देखलक है तोरी भला में अरसिया पड़ोसिया हाँ? अरे राम खेलना रे मर मर के छी, बैठे छी, अरे तोरा अरे खून पर चढ़ल हुआ सवार भूत भेलो रे बैठे छी कथी ले मारै छी कनिया के कहै छौ बाबू तू बेसी बीच में फटर फटर नहि कर हमरा तऽ तू कथी ले दे भैया के लगे हमरा की भेलै की भेलै नहि भेलै तोय बुझबी हाँ? नहि तऽ हम नहि बुझबै तऽ तू ही टा बुझबी हंस हंस बजैया नारी आ सौंसे गाम बिगाड़ी आरो तोरी कहि तऽ खून खा देतै सोना हम कहै छियै की हटा फटा फटा देतै उठै छै कोनो चीज के कमी रखने छियै हाँ? कोनो चीज के कमी रखने छियै हाँ? अरे अरे बता भेलियै कमी रखने छियै भेलौ की हम से पूछै छियै इज्जत मचारा हैं की भेलौ एकरा एक खून बढ़ गेल किला ठोकि के गाड़ि देबो हम घर में चिन्है छी कि नहि चिन्है छी है बगल के छियै हम आरो तोरी भला सब केला बुढ़िया खान छै फट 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 बुढ़िया के ना बुढ़िया के ना कहे तो बुढ़िया के ना दिया गद निशान नहीं उठा देलिए तो कहना रहिया बुढ़िया धन बुढ़िया देखली तू अता जा अता दो धन बुढ़िया जे तू अखनी अंगना में छी न त तोरा देखनी मारत मारत तोरा जाबा टेढ़ी जती ताबा छोड़ क्यों नहीं हाँ कथी के लिया माय बाप ककरो बुरा सोचे छै बेटा पुतोह के हे बुढ़िया हे एतऽ या तऽ की कहल हाँ, कुछ और नहीं कहल के बड़ा सा बुढ़िया ने सब साला भी हैं की की दे बात की बात है किछो कहलियै क्या की भेलै? अपने आप क्या गेलै की भेलै हम केना के हम सुधार भेली है अरे तू की बाजै छी ससुर के नहि सोचली कते नाम इज्जत वाला ससुर छै घर वाला छै हमर ससुर बुझै छै ने जान कथी कथी बुझै के लिए ए बुझै हमरा शरीर से छोड़ ना था या ना कथी बुझै छै एकरा छोड़ ने दही तो गुस्सा ठोक लगे पकड़ लगे ए रामचंद्र हो अरे तू हमरा की कभी मार देबी हैं कन्या तोरा की कलको तू ये लिया धर धर कहीं तो मार तो नहीं हम कपार के दुई खुंडी के लिए तो कहना रहता चुप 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 बाप रे बाप रे खून क्या देलकै ये छोड़ा नहीं आज दिन से तू जे कहबी जतने कहबी ततने कहते हां करतै करतै रे हम कहै छौ तू हट करतै हट ना करतै कहै छौ हट ना बाबू ले ले जाओ नहीं ला के जा अतः जा जा छोड़ देना मारी नहीं मारी अतः खड़ा हो प्यार पकड़ के गलती मां कह जहाँ कभी से मुँह से कहै छौ- कभी तैयो कहै छौ जल्दी कर मम्मी जा के तऽ हाँ, सा घर में आइ दिन से ये तू जतऽ न ततऽ तोरा देख लेलियो घर से सब चीज जोड़ के लाबै छै हमरा मार बनै छी तू हे गाम में न अरे के कतऽ जाइ छै रे सब तऽ तू अंगना नहि मे बुझबी रहै बात छै देह मैया के लगलियै तू बीच में नहि बज तोरा कान कहू के कुछो नहि कहलकै कोइ तऽ ओहिना आबि गेलै हँ ओहिना लागि गेल छै लोग आइ काल्हि के दुनिया में लोग सिखाबै छै लोग सिखाबऽ चढ़ै छै बुझै लोग नहि छी सिखाबऽ तू। चढ़ै छै लोग बात में नहि पड़ै के छै लोगा बात में पड़ती लोगा बात में पड़ती तखनी गेल रहतौ दौड़ जो घर जो घर जो निकल बाप रे बाप हम भरि दिन दुआर पर बैठल रहै छियै कतौ नहि जाइ छै कनिया आम धूम आबै छै माल जाल जकाँ डंगा दै छै जंगा ने आब तकरा पर कड़ा नजर देने रहबै गए अंगना से बहरे तो तुरंत हमरा खबर करबी फोन करबी हम अंगने में रहै छी एकरा जेना बकरी के ठोके छै तेना ठोक के एकरा राखबै तू जहे कभी सएह करतै करतै आब डर भए गेलै की भेलो की जो भेलो पानि तानि पी ले दुआर पर बैठल रहै छी आ भीख पाथैत रहै छी भीख दुआर पाथैत पर बैठल रहै छै रे दुआर पर रहै छी तोरा कान एको रत्ती खड़ा छौ आँखि तेना देखै नहि छी काने रे उठि कऽ एलियै हे आँय? कतऽ जाइ छै के कतऽ रहै छै के ओही टा देखै छियै हम बैठल रहै छियै हम नहि देखै छियै हम छियै जान भजियाबै मने मुर्गा फार्म खोलबै आ ई हम तऽ एतऽ एकरे लीला छी तोरे हम